दरभंगा हवाई अड्डासँ विभिन्न रूटक लेल नियमित 22 टा विमानक आवागमन हैत। सही जानकारीक आधार ई जे director general of civil aviation अर्थात डीजीसीए द्वारा दरभंगा एयरपोर्टक समर शेड्यूल जारी कऽ देल गेल अछि। जनतब दी जे शेड्यूल 30 मार्चसँ 25 अक्टूबर धरिक लेल जारी भेल अछि आ एहि शेड्यूलक सबसँ खास बात ई छै जे एहिमे नव विमानन कंपनी आकाशा एयरके सेहो स्थान भेटलैक अछि। जारी भेल नव शेड्यूलक अनुसार आकाशा एयरलाइन दिल्ली रूट पर 4 फेरी लगायत तऽ एहि कंपनीक मुंबई रूट पर नित्यदिन 2 फेरा निर्धारित कयल गेल अछि। मने एकरा जँ सहज भाषामे कही तऽ नव शेड्यूलक अनुसार दरभंगा एयरपोर्टसँ आकाशा एयरक नियमित आधा दर्जन विमानक परिचालन हैत तऽ ओतहि स्पाइस जेट आ इंडिगोक 8-8 टा विमानक परिचालन हैत। से जो जारी भेल समर शेड्यूलक टाइम टेबल पर नजर दी तो भोरक शुरुआत स्पाइस जेटक बम्बई से आबयवला फ्लाइट से हैत, अर्थात बम्बई से स्पाइस जेटक फ्लाइट दरभंगा में 9 बजे लैंड करत आ यह फ्लाइट 9:30 बजे बम्बई के लेल उड़ान भरत। तकरा बाद आकाशा एयरक फ्लाइट दस बाजि कऽ पंद्रह मिनट पर जे कि बम्बई से आयत से लैंड करत आ 10:50 में फिर बम्बई के लेल उड़ान भरत। तहिना आकाशा एयरक दिल्ली वाला फ्लाइट 10:55 में दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ 11:30 में अर्थात 11:30 बजे दरभंगा एयरपोर्ट से दिल्ली के लेल उड़ान भरत। जँ इंडिगोक फ्लाइटक बात करी तो बम्बई से दरभंगा आबयवला इंडिगोक फ्लाइट 11:20 पर दरभंगा में लैंड करत आ 11:55 पर दरभंगा से उड़ान भरत। तहिना कलकत्ताक लेल इंडिगोक फ्लाइट 11:55 पर दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ 12:25 पर यह फ्लाइट फेर कलकत्ताक लेल उड़ान भरत। तहिना दिल्ली से स्पाइस जेटक फ्लाइट 12:15 पर दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ 12:50 में फेर दिल्ली के लेल उड़ान भरत। तहिना बेंगलुरु से आबयवला स्पाइस जेटक फ्लाइट 12:50 पर दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ 1:30 अर्थात 1:30 बजे दरभंगा एयरपोर्ट से बेंगलुरु के लेल उड़ान भरत। आकाशाक दिल्ली वाला फ्लाइटक बात करी तो ई फ्लाइट 1:20 पर दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ फेर 2 बजे दिल्ली के लेल उड़ान भरि देत। तहिना इंडिगोक हैदराबाद वाला फ्लाइट 2:20 पर दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ 3 बजे दरभंगा से उड़ान भरत। स्पाइस जेटक एकटा और फ्लाइट जे कि दिल्ली से उड़ान भरत से 3:45 पर अर्थात 3:45 बजे दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ 4:20 पर दरभंगा एयरपोर्ट से उड़ान भरत। दिनक अंतिम फ्लाइट जे कि इंडिगोक हैत से दिल्ली से विदा भऽ कऽ 4 बजे दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करत आ 4:35 पर दरभंगा एयरपोर्ट से दिनक अंतिम फ्लाइट उड़ान भरत जे कि दिल्ली के लेल उड़ान भरत आ ई फ्लाइट इंडिगोक हैत। हाँ, एहिमे महत्वपूर्ण गप ई जे मुंबई रूट पर इंडिगो विमानक परिचालन सप्ताह में मात्र रवि, सोम, बुध आ शुक्र के हैत तऽ शेष अन्य रूट पर विमानन कंपनी द्वारा 7 दिन डायरेक्ट फ्लाइटक सुविधा उपलब्ध है। समर शेड्यूल जारी भेलाक बाद पछिला किछु दिनसँ विभिन्न मीडियामे जे खबर चलि रहल छल जे दरभंगासँ एयर इंडिया एक्सप्रेस आ स्टार एयरलाइंसक उड़ान सेवा शुरू होबाक संभावना छै, ताहि संभावना पर सेहो विराम लागि गेल अछि। कारण जारी भेल समर शेड्यूलमे एहि दुनू विमानन कंपनीके स्लॉट नहि भेटल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।